नमस्कार, हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। नेपालमे किछु दिनसँ जे बुक बस छै ओकर चर्चा विशेष सुनि रहल छी। जनकपुरमे सेहो 5 दिनके लेल आयल अछि। काल्हिखन नमूना स्कूलमे छल, मुदा एखन राराबा कैंपसमे आयल अछि, जतऽ कि अपने सब दृश्य देख सकै छी। एहिठमन बहुतो विद्यार्थी सब पढ़ऽ आयल छथिन। बहुते विद्यार्थी सबके प्रतिक्रिया सेहो रहल छै कि ई बुक बस अयलाके कारणसँ हमसब बुक पढ़ै छी, हमरा सबके पुस्तकालयमे जे इंटरेस्ट होइ छै से बढ़ल जाइ छै। तऽ एहिठमनके जे ई बुक बसके फेलो छै विकास साह, हुनकासँ बातचीत करै छी। एक्चुअलमे ई बुक बसके उद्देश्य की छै? सबसँ पहिले अपनेके स्वागत अछि। नमस्कार, हमर नाम विकास शाह जी। कोन उद्देश्य से ई बुक बस अखन घुमि रहल छै? जे अभी जे हमर अहाँके कॉन्सेप्टमे यानी सोसाइटीके कॉन्सेप्टमे जे मोबाइलके डिजिटलाइज भेल छै ने, कोरोनाके बाद जे कनि बेसी डिजिटलाइज भेल छै, तऽ कतहु ने कतहु पहिलका जे लाइब्रेरी सबके कॉन्सेप्ट छै से लाइब्रेरी सबके कॉन्सेप्ट हरा रहल छै। तऽ उहे अबितो कतेकके इंटरेस्ट छै से चीजके लऽ के, आ हमसब मेनली 3टा थीम, सोशल एक्शन, क्लाइमेट चेंज आ इंटरप्रेनर्स, 3टा थीमपर हमसब नेपाल भरिके 3टा प्रदेशमे, फर्स्ट बाजी मधेश प्रदेश, बागमती प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेशमे डिफरेंट डिफरेंट जगह जाके आ बुक बस एहने 1 दिन 2 दिन होल डे स्टूडेंट सबके पढ़ैके हिसाबसँ बनायल गेल छै। केकर नेतृत्वमे ई बस अखन एहिठमन पहुँचल छै? के करवा रहल छथिन ई बसके? मेन बुक बस जे छै जे यू एस एम्बेसीके प्रोजेक्ट छै, लेकिन ई अभी मैनेज भऽ रहल छै कारखाना समूहसँ। मैनेज कोन तरीकासँ भऽ रहल छै? तऽ कारखाना समूह एगो फॉर्म आ यू एस एम्बेसीके बुक बस एगो फॉर्म खोलले रहै। ओ 16 आदमीके फेलो, 700 आदमीसँ ज्यादा फॉर्म भरायल रहै, ओहिमे सँ 16 आदमीके फेलो सिलेक्ट भेल रहै हरेक डिफरेंट एरियाके। ओहि 16 आदमीमे अभी 14 आदमी कार्यरत छै आ उहे अन्तर्गत हम विकास शाह जनकपुर आ मधेश प्रदेशके नेतृत्वमे छनौट भेल रही आ हमर नेतृत्वमे ई 5 दिनके लेल आयल छै। अच्छा, जेनाकि हमरा पता चलल हँ कि गोगल नमूना प्रसादमे काल्हिखन ई बस छलै, आइ राराबा कैंपसमे आयल छै, आगामी दिनमे कतऽ कतऽ जेतै? आगामी दिनमे जे 2 दिन गोगल प्रसादमे रहलै, आइ जनकपुरमे छै राराबा कैंपसमे, काल्हि मॉर्निंग शिफ्टमे ज्ञानकूपमे सेहो रहतै आ ज्ञानकूपमे भेलाके बाद काल्हि शाममे ई सिरहाके लेल प्रस्थान करत। सिरहामे 2 दिन रहत, तकर बाद फेरो काठमाण्डू जाइत आ फेर दोसर जगहके कोऑर्डिनेट रहत। अच्छा, एहिसँ स्टूडेंट सब पर जे एखन तक इफेक्ट आयल छै ओ की सब देखल गेलै? स्टूडेंट कतहु ने कतहु हमसब शुरूमे जब इम्प्लीमेंटके बात अयलै तऽ कतहु ने कतहु डर रहै कि हँ, पहिले बुक पढ़ैके कॉन्सेप्ट सब हटि गेल छै तऽ केना पढ़तै कि नहि पढ़तै। लेकिन जब हमसब कम्युनिटीमे गेली, हमसब इसकुलमे गेली, तऽ कतहु ने कतहु लागल नहि, ई जरूरी छै। जेना आइ अबिते अहाँ सब देख रहल छी कि कखनितो खाली नहि भेल यऽ, पढ़ि रहल छै स्टूडेंट सब आ स्टूडेंट सबके अबितो जागरूकता छै आ पढ़ैके इंटेंशन जे छै से हइ। हमर अहाँके सोसाइटी मात्र ओकरा हटा देल गेल हइ, लेकिन ओ चीज हटल नहि छै। अच्छा, एहिठमन केहन केहन टाइपके बुक सब भेटै छै? एहिमे हमरा सब लग अभी बुक बसमे अवेलेबल 2000सँ ज्यादा बुक सब छै, जाहिमे से 1000सँ 1500 एहन बुक छै जे अहाँके पुस्तकोमे जल्दी नहि भेटत। एहिमे इतिहाससँ लऽ के, नोवेलसँ लऽ के, कहानी कथा, बच्चा सबके पढ़ैके लागि, एंटरप्रेनर सबके पढ़ैके लागि हरेक किसिमके बुक सब छै, कविता, किस्सा सब। अच्छा, भाषा कोन कोन छै? आ भाषामे एना मेनली हमसब आरो बुक इंग्लिशोमे छै, लेकिन इंग्लिशमे मात्र नहि भेलाके कारण किछु किछु एहन बुक छै जे जकर नेपालीमे कॉपिए नहि छै, तऽ ओहिके तऽ इंग्लिशेमे राखै पड़लै। इंग्लिशो बुक छै, साथे नेपालियो बुक छै। नेपालीके साथ साथ मधेश प्रदेशमे आबैत बेरमे हमर सबमे किछु मैथिली बुक सब सेहो छै। अच्छा, जेना हम देख रहल छी एहिठमन अपने खेलके लेल कैंप सब सेहो लगेने छी, उम्हरो छै, तऽ एकर पुस्तकालयसँ कोन कनेक्शन छै? खेलके अहाँ देखैत होबै कि हमसब कोनो एक्स्ट्रा जे गेम सब छै से कोनो बाहरी गेम सब नहि छै। हमरा सब लग जे गेम सब छै, एगो मास्टर माइंड छै, ओहो कतहु ने कतहु साइंस से मैथ से कनेक्शन छै। आ चेस तऽ ऑटोमेटिकली भइए गेल एजुकेशने सङ्गे। चेसमे जते रहल माइंड शार्प होइ छै। साथे हमरा सब लग गेस द गेम कहिके एगो गेम छै, ओहो गेममे अहाँके कतहु ने कतहु I Q आ जी के के बात छै। तऽ कतहु ने कतहु हमरा सबके शुरूमे की लागल छलऽ कि डायरेक्टे बुकके पढ़े नहि अतै, से एगो ओ होइ ने एगो इंटेंशन, एगो आरो अट्रैक्ट करेला गेमोके हिसाबसँ अट्रैक्ट होइ। लेकिन सिखायल तऽ बहुते तरीकासँ जा सकै, बुकके पढ़लासँ तऽ नहि सिखायल जा सकै। सो ओहि इंटेंशनसँ हमसब डिफरेंट गेम सब रखले छी, लेकिन कोनो गेम एहन नहि छै जाहिमे देह हाथ मतलब जनरल नॉलेजके नॉलेज नहि होतै। अच्छा, ई बुक बस विद्यार्थी सबके कतेक प्रतिक्रिया रहलै, केहन छै नहि छै? विद्यार्थी सब तऽ अहाँके माझ अपनो उपस्थित छै, अहाँ सब अपनो विद्यार्थी से प्रतिक्रिया पूछि सकै छी। साथे हमर सबके जते प्रतिक्रिया छै। विद्यार्थीसँ लऽ के शिक्षकसँ लऽ के अभिभावक तकले के हमसब प्रतिक्रिया लेले छी, सबके एगो पॉजिटिव मैसेज आयल छै। कतहु ई नहि आयल छै कि नहि ई चीज नहि होइके चाही, चाहे ई चीज नहि होइके चाही, ई चीज जरूरी छै, तेना विद्यार्थियोसँ प्रक्रिया आयल छै। आ हमरो सबके लगैए कि नहि काल्हिके दिनमे एहन चीज आरो जरूरी छै कहिके। अच्छा, जेना अहूँ एखन एकटा स्टूडेंट छियै, तऽ अहाँ अपन विचार अनुसार कहू कि एखनके स्टूडेंट सबके लाइब्रेरी प्रतिके जे इंटरेस्ट होइ छै ओ किया कम भऽ रहल छै? कतहु ने कतहु लाइब्रेरी प्रतिके इंटरेस्ट एहि लागी कम भऽ रहल छै कि पहिले जनकपुरेके कॉन्टेक्स्टमे हम बात करै छी, जनकपुरमे राराबा कॉलेजमे एगो ह्यूग लाइब्रेरी छलै जेकि किछु दिन पहिले बन्द छलै, फेर अभी शुरुआत भेल छै। साथे गंगा सागर पर एगो लाइब्रेरी रहै, एगो मोजेलियामे लाइब्रेरी रहै, एगो देवी चौकपर लाइब्रेरी रहै। तऽ पहिलेके जे हमरा सबसँ पहिलका यूथ सब छलै हुनका सबके लागि तऽ कतहु ने कतहु स्पेस छलै, नहि पढ़ै लए चाही, नहि पढ़ैके इंटरेस्ट छलै, लेकिन स्पेस तऽ छलै, पढ़ैवला स्टूडेंट सब जेबे करै छलै। लेकिन जब हमर सबके अभीके स्टूडेंटके बात करी तऽ ओहन लाइब्रेरिए नहि छै, तऽ लाइब्रेरी नहि छै। दोसर चीज सरो सबके कतहु ने कतहु सब डिजिटलाइज पर जा रहल छै ने, तऽ ओ सब मोबाइलोमे मोबाइल खोलऽ नोट्स लिखऽ वाला सिस्टम आ रहल छै, तऽ ओहिसँ कतहु ने कतहु जागरूकता कम भेल जा रहल छै। लेकिन ओ चीजके फेरो डिजिटलाइज चीज ठीक छै, जरूरी छै, लेकिन ओहि चीजके ओते लेवलसँ बढ़ावा देनाइ कतहु ने कतहु हमरा नहि ठीक लगल तेना बुझाइ। अच्छा, एहिठमनके बुक पढ़ैके प्रोसेस की छै, कोना पढ़ै छै? या हमसब बुक पढ़ैके लागि हमसब अहाँ देख रहल छी ठण्डी छै तऽ हमसब दूगो कैंप लगा देले छी कि ठण्डियो नहि लागे। तकर बाद डिफरेंट कुर्सी 50टा से जादा कुर्सी लागल छै, टेबल लागल छै। एहिया कॉन्सेप्ट की छै कि एहिया कोनो विद्यार्थी या टीचर जकरा बुक पढ़ैके मन छै, एहियाके कम्युनिटीके या लोकलके आदमीके, ओ अयथिन एहिया से बुक निकालथिन। हँ, ई बुक घरे लऽ जाय लए नहि मिलतै, लेकिन हमसब या अगर एहि जगहपर एक दिन छी तऽ पूरा दिन छी, तऽ भोरेसँ शाम तकले ओसब पढ़ि सकै छथिन। या कि 2 दिनके लागि हमसब कतहु छी, जेना बसैया मावीमे गोकल प्रसाद मावीमे हमसब 2 दिनके लागि छली, तऽ 2 दिन तकले हमसब ओहिही जे सर सब छथिन हुनका सबके बुक पढ़ै लए देल छै। अच्छा, ई तऽ जेना आब अहाँ सब कहबै तऽ ई टेम्प्रोरी भेलै ने, कखनो एलियै तऽ केलियै, फेर परमानेंट केना हेतै? ई परमानेंटो तरफ हमसब अभी फर्स्ट कहू ने तऽ इनिशियल फेज छै, तऽ ई कतहु ने कतहु एगो जागरूकता तऽ देखेलकै। जेना राराबा कॉलेजमे अयली तऽ राराबा कॉलेजके विद्यार्थीके तऽ इंटरेस्ट कतहु ने कतहु देखेलकै, तऽ ई कतहु ने कतहु कैंपस प्रशासनके होइ, सोहबीके होइ, तऽ कतहु ने कतहु ई दबाव तऽ होतै, काल्हिके दिनमे ई जेनरेट भऽ सकैए। आ साथे जहाँ तक हमरा बुझल अइ यू एस एम्बेसीके आ कारखाना समूहके सेहो नेक्स्ट ईयर हरेक ईयर प्रोजेक्ट चलाइ कंटिन्यू करी तऽ कतहु ने कतहु ओ चीज हेल्प करतै। कतहु ने कतहु अभी टेम्प्रोरी छै, लेकिन एना छलै कुछो नहि छै तऽ टेम्प्रोरी अयलै, टेम्प्रोरी अयलै तऽ कतहु ने कतहु परमानेंटके भी अप्रोच अतै, विद्यार्थी सब इंटरेस्ट देखतै तऽ परमानेंटके भी अप्रोच अतै, जेना हमरा बुझाइ। अच्छा, लाइब्रेरी कते आवश्यक छै? हमरा जहाँ तक लगैए, हम अपन पॉइंट ऑफ व्यू आ जे हम घुमली लगभग 800 से ज्यादा आदमी तक अभी तक पुगल छी, ओहिमे कतहु ने कतहु लाइब्रेरी एकदमे आवश्यक हमरा बुझायल। लाइब्रेरी एकदमे आवश्यक कैला बुझायल तऽ जे अभी मधेशके शिक्षाके स्तर घटल छै आ कतहु ने कतहु डिजिटलाइज ई लाइब्रेरीके कॉन्सेप्ट, लाइब्रेरीमे जे शान्तिपूर्ण पढ़ैके जे इन्वायरमेंट भेटैए से कतहु ने कतहु हमरा लगैए ओ मोबाइलमे या डिजिटलाइजमे नहि भेट रहल छै। ताहिके लऽ के आदमीके एक्स्ट्रा टाइममे खेलैसँ, एक्स्ट्रा टाइममे एन्नी ओन्नी खेलनाइ भी जरूरी छै, लेकिन एक्स्ट्रा टाइममे एन्नी घूमे जेनाइ से कतहु ने कतहु लाइब्रेरीमे बैठल तऽ कतहु ने कतहु किछो जुगो नयका बात सिखै लए मिलल, ताहिके लेल लाइब्रेरी एकदमे जरूरी छै, तेना हमरा बुझाइए। अच्छा, युवा सबके की कहऽ चाहबै, पुस्तकालय तरफ केना ध्यान जाय हुनकर सबके? युवो सबसँ हम आब शिक्षक सब पर कनि ज्यादा जोर देबऽ लए चाहब, कैलाकि कतहु ने कतहु युवा सब बैचलर लेवलके विद्यार्थी भेलाके बाद ओकरा सबके अपनो रिसर्च करैके लागि तऽ ठीके हइ, लेकिन कतहु ने कतहु सरे सब म पी डी एफ पठाइदिन्छु, म डिजिटल यो पठाइदिन्छु, नोट्स डाउन गर, उ चीज कतहु ने कतहु शिक्षके सबके निस्त उ हटाबे पड़लै, कतहु ने कतहु ओहि चीजसँ बैकवर्ड होइ पड़लै। ताबे तक जाबे तक शिक्षक सब नहि चाहतै कि नहि स्टूडेंट किताबे पढ़े, ताबे तक युवो सबमे किताबे पढ़ैके कॉन्सेप्ट कतहु ने कतहु एहने हराइत रहतै, जेना हमरा बुझाइए। सो आ युवा सबके किताब जे अभी तो बहुते किताबसँ डराइ छथिन, किताब नहि पढ़ै लए चाहै छथिन, से कतहु ने कतहु किताब पढ़ैके चाही बहुते। कोनो किताब हमरा कॉन्टेक्स्टमे हम जे अभी किताब पढ़ैके शुरू करले छी, हमरा लगैए कतहु ने कतहु किताब सब जे पढ़ल छी जे कतहु ने कतहु बाउंस बैक अभी कतहु ने कतहु ओ काम लगैए। अच्छा, बहुतो आदमी सबके कहब रहल छै कि जहियासँ डिजिटल एलै स्टूडेंट सबके जे कोनो चीजके रिसर्च करैके जे कैपेसिटी होइ छै ओ बहुत स्तर तक कम भऽ गेल छै, ई बात कते तक सत्य लगै? ई एकदमे सत्य बात छै, कैलाकि आब जेना एग्जाम्पले लेल जाय तऽ आब स्टूडेंट सब कथी करी कि घरेके बाहर हमर कएटा दोकान हबऽ, तऽ ओहो चीज पता लगाबेके चाहे घरेके बाहर हमर कथी होतै ओहो चीज पता लगाबेके। आ सर कोनो प्रोजेक्टे देलक तऽ कथी कहलक, चैट जीपीटी गूगल धरलक, ओहिसँ जे आयल 2-3 बार जे रिफ्रेश कयलक, ओकरा जे ठीक लागल से धऽ देलक। ओ रियल छै कि नहि, डॉक्यूमेंट बेस्ड छै कि नहि, से कतहु ने कतहु मिसिंग भऽ रहल छै अभी तक। सरो सब कथी करलक, आब तऽ बहुते ए आई सब आ गेल छै, एक बार जे चेक करलक चैट जीपीटी से लिखल छै कि नहि छै, नहि लिखल छै ओके, लेकिन ओ कतऽसँ लिखल छै सेहो चीज नहि पुछलक। लेकिन कतहु ने कतहु बुकमे जे रिसर्च बेस्ड पहिलुका जे रिसर्च होइ छलै बुक पढ़िके, डॉक्यूमेंटेशन पढ़िके, तऽ ओ कतहु ने कतहु ज्यादा पॉजिटिव वेमे जाइ छलै। आब कथी भऽ गेल, स्टूडेंट पढ़ी हइ, रिसर्च होइ हइ, लेकिन ओके नॉलेज गेन नहि करि सकै जेकि जेहन बुकसँ होइ छै। क्रिएटिविटी होबक चाही से से नहि भऽ रहल छै। जी। की नाम भेलै अहाँके? हमर नाम वन्दना यादव। एखन बुक बस देख रहल छी, केहन लागि रहल है? हमरा बहुते निमन लागल ई बुक बसके कॉन्सेप्ट, कैला कि एहन बुक सब अपना हमरा आरके घरमे नहि रहै छै, आओर ई बुक सब हमसब अभीके बाल कहऽ पड़लै बाल बालिका सब एकदम कि अथीमे जाइ रहल छै, मोबाइल इन्टरनेट बहुत चलाबि रहल छै, ओसब लाइब्रेरी तरफ नहि कॉन्सस होइ छै। ओहिके लागि ई बुक बसके कॉन्सेप्ट हमरा बहुते नीक लागल। आओर कहऽ पड़लै तऽ एहन किताब सब एहिमे जे किताब सब छै ओ जे नॉलेजके टेक्नोलॉजी ओहन किताब कतहु नहि भेट रहल, मतलब हम अभी तक हम कतहु नहि देखने छली नहि भेटल छल हमरा, मगर पढ़ने तऽ छली मतलब शॉर्टिंगमे, मगर हमरा नहि छल भेटल। अच्छा, घरमे जे हम अहाँ किताब पढ़ै छी से या कोनो पुस्तकालयमे जाकऽ पढ़बै से कतेकके फर्क रहै छै? ई हमरा घरमे पढ़बै छै पुस्तक लग घरमे पढ़बै छै बुक मतलब अपना आरके सीमित रहै छै, ओहिमे सीमित नॉलेज रहै, मगर पुस्तकालयमे जाकऽ पढ़बै तऽ ओहिमे कहल जाय तऽ मतलब एकदम जेनरल नॉलेज अपना हमरा अहाँके जाहिमे रुचि रहै छै ओहन ओहन सभे फैकल्टीके किताब सब रहै छै, ओ पढ़ि सकै छी ओ बात। अच्छा, पुस्तकालय होनाइ कते आवश्यक छै? पुस्तकालय होनाइ बहुत आवश्यक छै, कैला कि देखू अभी हमरा अहाँके घरमे तऽ कहबै तऽ बुक पढ़नाइए छोड़ि देने छै आदमी, मगर पुस्तकालय अभी ई कॉन्सेप्ट एलै तऽ अभी आदमी नहि पढ़ि नहि पढ़लकै ज्यादा, आ नहि पढ़लियै हम तैयो देखबो केलियै तऽ हमरा ई पुस्तक पढ़नाइ बहुते जरूरी छै, मतलब ओहूसँ आदमी कनि पढ़लक बुझलक, ओहे हमरा ओ चीज कहली कैला कि मतलब पुस्तकालय रहतै तऽ नहि कुछो फ्री टाइम रहतै ने तऽ कथी कहतै पढ़े पड़लै जाकऽ फ्री टाइममे पढ़ि लेतै देखतै तऽ, मगर नहि रहतै तऽ ओ नहि पढ़तै आदमी ने, ओहिके लागि बहुते जरूरी छै पुस्तकालय।